आइ मिथिलाक्षर साक्षरता अभियान जे चलि रहल अछि, मिथिलाक्षर साक्षरता अभियान फेसबुक आओर व्हाट्सएपके माध्यमसँ सब गोटा तक पहुँच रहल अछि, ओकर आइ दिवस छै मिथिलाक्षर दिवस। ट्विटर पर एकर ट्रेंड सेहो चलि रहल अछि। एतऽ उपस्थित छथि बहुत सार हमरा सबसँ बड़का जनसब, हुनका सबसँ किछु सम्पर्क करै छी आओर मिथिलाक्षर साक्षरता अभियानके बारेमे हुनकर की कहनाम छै से जानै छी। तऽ सबसँ पहिले हम बात करब जी जनक जी से। अपन परिचय देबै सर। हम जयप्रकाश चौधरी नाम थिक, लोक हमरा जनक जी कहैए। आ एगो पी एच डी डिग्री कनेटा लऽ लेलियै तऽ डॉक्टर जयप्रकाश चौधरी जनक, एतेटा हमर नाम भऽ गेल। बैंकक कागजपर अँटबो नहि करैत रहैए ओ नाम लिखनाइ ओहि खानामे। से जनक जी हम छी। मिथिलाक्षरके हमरा बुते तऽ किछु होइ नहि छल एतेक दिनसँ, लेकिन भरि गाँवके 2 गाँव 3 गाँवके पत्ता भगवतीके हम मिथिलाक्षरमे लिखैत रहलहुँ। एम ए कयने छलहुँ तऽ ओहिमे 8 पेपर मिथिलाक्षरेमे हमसभ लिखियै, से खूब मिथिलाक्षर लिखियै। जेना देवनागरी केओ लिखतै ताहिसँ कनियो कम ओहि गतिमे हमसभ नहि लिखियै मिथिलाक्षर। आब अभ्यास क्रमशः छुटि रहल अछि, लेकिन जेँ कि हिनकामे देखै छियै एक पेजमे बच्चा बुच्ची सभक गीतसभ मिथिलाक्षरमे, तऽ मोन पड़ि जाइए, आ हा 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 लगैए कि जे ई अजय बाबूके नहि थिकनि, ई हमरे थिक। जेना लगैए हमर मड़ौसी थिक मिथिलाक्षर। एकर जे प्रचार होइ छै तऽ बड्ड नीक लगैए हमरा। आ ई एहन लगैए जे पुश्तैनी चीजके बन्दोबस्ती कि खतियानी जे रहै छै एकटा खाता, से हमर ओकर प्रचार भऽ रहल यऽ। कतेक धन्यवाद हम देबनि हिनका आ कि हिनकर जे छनि एकटा कलीग लोकनि आ कि जे कार्यकर्ता अहूँ बुच्ची छियै एहिमे लागल, सब गोटेके हम कोटि कोटि आशीर्वाद दै छी आ भगवानके कहै छियनि जगदम्बाके। आइ कोजागराके पर्व छिकै, महालक्ष्मीके आइ पूजा होइ छनि। लक्ष्मीके कहै छियनि जे अहाँ लोकनिके ऊर्जा दैथ, अहाँ लोकनिके सम्बल दैथ जे हमरा मिथिलाक्षरके से खूब आओर बढ़बी, जे घर घर ओहि आ बच्चा बुच्ची सबके जेना मनोहर पोथी ताला माला लिखै तेना सब कमसँ कम अक्षर लिखै। आ ओहिमे हमर बहुत एखनो पछुआयल यऽ। हमरा गाममे एकटा एकटा ग्रन्थ सब राखल छै जकरा केओ पढ़निहार नहि, ओकरा भगवती घरमे लोक कपड़ामे रखने यऽ। आब हम तऽ आग्रह करबनि अजय बाबूके जे एक दिन हमरो गाम जाके ओकरा देखथिन जे हे एते मोट छै एकटा ग्रन्थ, केओ पढ़ि नहि रहल छै ओकरा, बड़ा मुश्किल छै। कहै छै भगवानक लिखल छियनि, महादेवक लिखल छिकनि, पूजा करै छै, ओहिपर लोक फूल चढ़बै छै। हमरा गाममे एक दिन हमरा ओ देखऽ देने छल, ओना नहि गाय गोबरक ठाँव भेलै, अरिपन केलकै, तखन ओ पोथी निकललै। आ पोथी तेहन छै छूबै तऽ फाटियो जायत, कए हजार वर्ष की कए सए बरखक छिकै। एहन एहन धरोहर हमरे गाँवमे नहि यऽ, ककरा गाँवमे नहि छै।